छी अहाँ? हैया आबै छी, कनी दूरा पर से आबै छी। कथी लेल दूरा पर जाइ छियै एते राति कऽ? कनी आबै छी ने, तुरते आबै छी। गेलू आ एलू। जल्दी आयब तऽ। आ रहू घरे पर। ठीक है, आओ जल्दी। आब कनी ढोरिया कुमारी के हम बजा लै छी। नहीं मिललू आइ होली सन के दिन में, से मन केना दुन बेचैन होइया। का हेलो। हेलो। ढोरिया कुमारी। हाँ, कहू ना। होली के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। आपको भी, सेम टू you. कहलहुँ की, हाँ। आइये अहाँके एको रति माया दरेग नहि आयल? आय आइ होली सन के दिन में पुआ में दांत काटे ला अहाँके इंतजार करै छलहुँ आ से अहाँ नहि एलहुँ एगो पुआ लऽ के। आय। आइये एहन केहन बात बजै छी? ये बाजू ना। बुझबाक चाही जे हमरा दिल पर की बीतैत होतै। कहलहुँ की, हाँ। से हम अपना घर के पछोइत नहि यऽ, ओलती वाला पछोइत, हाँ, ताहिमे बैसल छी ठेहुनिया मारि के। आउ ने, मिलै के बहुते मन करे है अहाँ से। आइये कहिया तक छुप छुप कऽ मिलबै? आइ हम तऽ कहै छी कि दू आदमी लव मैरिज कऽ कऽ आ सीधे ऊटी चलि जेती हनीमून मनाबै लए। अरे अबै तब ने अहाँके सबटा बात बतायब। हम किया मिलै छी अहाँके छुप छुप के? आओ ना। ठीक है, तो हम आ रहे हैं। जल्दी आइए, फोन रखते हैं, बाय। बाय। मौगी नहि चलि आबै। मौगी देखला तऽ फेर मारत। मौगिएके डर होइ है तें, नहि तऽ हम तऽ अपने लव मैरिज कऽ लेब। सनम, तेरी जान चली, तेरी कसम मेरी जान चली। आजा। मेरी जान चली। आजा। तूने मेरा दिल तोड़ी दिया, मुझको अकेला होली में क्यों छोड़ दिया? हम कहाँ छोड़लू? आय हम तऽ याद पड़लू ने साँझो तक। आय अहाँ तऽ खोजबे नहि केलू हमरा। हम कते जे सपना देखने रही जे दुनू श्यामो पिचकारी पिचकारी खेलती, आ से हमरा छोड़ि कऽ आ यहाँ ओलती धुरखुर में घुसियाल रहै छी का। आय एना केना होतै? की प्यार के गाड़ी केना या गाड़ी बढ़तै? हम तऽ चाहै छियै पटरी तक गाड़ी चलि जाय, लेकिन बीच में हमर बौए टांग अड़ा दे। की कहै छी? धोथिया के जे है नीक नहि होतै जे प्यार करे वाला के बीच में टांग घुसिया दै है। आय। कहू, एगो बात कहू? कहू ना। अहाँके गाल उजरे है आइ भरि दिन। देखियौ। से किया? तऽ यार करिया रंग किया लेलखिन? लाल वाला लेतियै ने गुलाबी वाला। लाल वाला अबीर के पैकेट आनने छलियै, हमर बहु धोछिया लऽ जाके सौंसे जाके सबके गाल में ओसि देलकै आ सधा देलकै पैकेट के। देखिए जानू जानू। हैप्पी होली। हैप्पी होली। होली के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। आपको भी मैं दे रही हूँ, आपको भी मैं दे रही हूँ होली का ढेर सारा शुभकामना। इसी तरह हरिहरी आपके चेहरे पर खिलता रहे और मेरे दिल से दिल मिलता रहे। एगो बात कहू? हाँ। हम बहुत धोछिया के देखै छी तऽ हमरा तऽ सौंसे दे झरक बारि दै है कर ओकरा देखते मात्र। अहाँके एहिमे अहाँके देखै छी तऽ बाप रे बा, जेना लागे कते खुशी हमरा दुनिया के सबसे खुशी मिल जाए है कर। ओ मेरे सपनों की राजकुमार, आजा बलम अब आजा, सजन अब आजा, आजा आजा आजा। ओ मेरे सपनों की राजकुमार, तुझे है तेरा इंतजार। एक बात कहू? कहू ना। गुलाबी तोहरी गाल गोरिया, करबा दे तई बाबा गुलाबी तोहर गाल गोरिया करबा दे तई बाबा दरभंगा में बाली है रे लौ बाली है रे लौ गे झुमका है रे लौ जे झुमका पेलक जे झुमका पेलक भ जेतै ऊने हाल गुलाबी तोहर गाल गोरिया करबा दे तो बवाल। चुनालाल जी। हाँ Dhoria ji. I love you. I love you too too. आप ही जो है मेरे दिल को सुकून दिला सकती हैं। देखियौ तऽ चूना ललुआ के ई कोनो गलती है ई या अहाँ केहन छी हैं आ एतेक राति कऽ आ तब जे छै से हिनका साथे अहाँ जे छै रसलीला करै छियै। ए अहाँ के छी? अहाँ के छी? अहाँ अहाँ नहि बीच में चिन्है छी। टोकरा देबे के जरूरी छै? ए, हम जाइ छलहुँ अपना अंगना अखनी आ तब बथन्ना पर गेल रही अपना घरवाला के खाय ला लऽ कऽ आ तब खिया कऽ जाइ छलियै। आब कहलियै आब अपना काकी तऽ घर। जाउ ने, अहाँ जाउ ने। है जाउ। अहाँ जाउ। केहन छियै? ओतेक सुंदर अहाँके कनिया या तब आइ होली के दिन में एकरा साथे अहाँ होली खेल रहल छियै। आइ लाज नहि होइया? ए अहाँ के तऽ बुझे के चाही कि दुनू आदमी के जे अफेयर कते दिन से चलै है। है। आय अहाँ ये ढोरिया कुमारी प्रेम अहाँके के। एको रत्ती लाज नहि होइया? हरदम जे छै से अहाँ सैये बदलैत रहबै आँय? तो मैं की करूंगी? तब ने ओहि- एको बस यहाँ पर नहीं टिकता है। ए? आता है आ सुहाग रात मना के चला जाता है और मैं अकेली रह अही जाती हूँ। छिच्छा पर तऽ अहाँके एकोटा घर वाला नहि टिकैया। बियाह होइया आ सब जे छै से चौठारिये के राति में कि कोई गौने के राति में अहाँके घर वाला चलि जाइया जवाब दऽ कऽ। इसीलिए तो इस जानू को, सोना को, मेरी मेरे होने वाला मंगेतर को बतिया रही हूँ ताकि ये मेरे आने वाले कल में तें हम कहै छियै जे किया दुनू प्राणी में झगड़ा होइत रहै छै। आँय जाइ छै ओकरा घर वाला के। हाँ ए मोगी को जाइ समझा छियौ। दो ना, नहीं तो कह देगा तुमके बहू को। ये काकी। हाँ बोलू ने। ये कहाँ जाइ छी अहाँ? कहाँ जाइ छी? अपना अंगना जाइ छी। कहलहुँ जे चीज देखलियै ने अखन ई बात कतौ कहबै ने गाँव में। ए ई झाँपे वाला बात छै। सुनू ने, खास कऽ के हमरा बहू के नहि कहबै। हे अहाँके हमरे शपथ है। हे ए हे नहीं कहबै। कान खोल अच्छा, के जाओ। सुन लो बात को। है की भेल? अगर मेरा ये हम लोगों की बात उसमें बीच में जाके खोलेगा ना इसके पत्नी के बीच में, हाँ हाँ हाँ, तब बुझ जाना बात गड़बड़ हो हे जाएगा। गोर लगै छै काकी, ई बात नहीं कहबै हमरा है जाओ बहू के। जे मन है से करू गो। हे कनी रंग लगबै छलियै ताहि दुआरे। हाँ। आइ होली के दिन है ना ताहि दुआरे ना। अच्छा ठीक छै। ठीक छै काकी जाओ। दाइ गे दाइ। ई बात नहीं है कहबै अहाँ काकी। केकरो घर जे छै से बसाबै के चाही, उजाड़े के नहि चाही। आ एकरा हम नहि कहाँ दिन कहबै। ठीक छै हम जाइ छी। काकी गोर लगै छी, नहीं कतौ कहबै ई बात। ई रजा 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 करे जमी समाजा उठला खानी कोरा भेटाई तबे मजा। आय हाय। बहिया में काशी के सैया। ए पोहा पोता रे, ढोरी में दांत काहे काटा तू रे? आए ढोरी में दांत काहे काटा? आए अरे बहिया में काशी के सैया मारीला कच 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 कच। देखो कते नींद से सुतल छै। कनिया कनिया ये चौरा पट्टी वाली। हाँ काकी। ये एना जे अहाँ सुतल छियै आँय, एहि गाछ तर में आबि कऽ एना अहाँ जे छै से आराम से जे छै से लगै छै कोन बसात अहाँ पाबि रहल छी, लेकिन ओन्ने जे छै से अहाँके हाथ से बेहाथ भऽ रहल यऽ। कथी भेलै हम नहि बुझल, हम तऽ सुतल छियै। कथी भेलै? हाँ। जेनाकि देखियौ ई गाछ छै, एहिमे अखन फूल कते नीक देखै में लागि रहल यऽ, कते खिल रहल छै। अगर सबटा फूल जे झड़ि जेतै तऽ गाछ तऽ सूखि जेतै। आँय कहै के तऽ की हेतै? मतलब कोनो की है काम के हिनकर? रहतै ओ गाछ? हिनकर कहै के मतलब की है हम नहि बुझि रहल छियै। बैस तऽ बैस कऽ ये बोलऽ। कनिया हम बथाना पर से आबै छलियै बुढ़बा के खाना दऽ कऽ आ हाँ। तब जे छै से अहाँके जे ओ चनबार यऽ पछुएता एतऽ जे पछुएत है माँ। हाँ। कथी छलै? साँप छलै ओहिठमा? ये दूर जाओ, साँप छलै। साँप रहितै तऽ तऽ ठीक करे गोर लागि कऽ साइड भऽ जैतियै रहए, लेकिन ओ सब छलै? कहलहुँ अहाँके घर वाला कतऽ गेल? आय अभी तक एलखिन हँ नहि, उ कतऽ गेल? सुतल छथिन घर में। हाँ या घर में? नहि ये काकी घर में तऽ नहि छथिन। तऽ कतऽ गेल? नहि कहबन, हमरा कहलकै आबै छौ 5 मिनट में, हम तऽ नींद पड़ि गेलियै। ये कनिया अहाँके चनवार में ओ ढोरिया कुमारी नहि यऽ? जकरा 7 गो सैया भेलै हन, एको गो सैया ओकरा टिकै छै? छोड़ देने। हँ, ओ जे छै सतखलरी भऽ गेलै ने। मौगी के तऽ चिन्है छै केहन है से हम तऽ जानै छियै। वएह अहाँके घर वाला के फुसलैने यऽ। बाप रे! हँ। है, भय नहि सके, हमर घर वाला ओने है। हे दूर नहि कहम तऽ नहि बात हमर मानबै तऽ हम जाइ छी अपना अंगना। हे ठीक है, पहिले बताबऽ तऽ हमरा डर लागे, अभी तक एबो नहि केले हन। कहलहुँ एना कऽ की कैलक हन जे भरि पजा कऽ अहाँके घरवला के ओ पकड़ने या आ अहाँके घरवला ओकरा पकड़ने छै, ओ ओकरा, ओ दुनू। बाप रे बाप, हम तऽ कतौ के नहि रहल छी, हम ककरा मुँह देखेबै? हँ, एक दूसरे के पजिए नहि छै। हमरा तऽ देख कऽ कनिया कहल नहि गेल, तऽ ताहि दुआरे हम नहि विश्वास। तऽ चलू, हम देखा दै चल छी। तऽ हम देखिए अभी हम बगिया के बतबै छियै ई कतऽ पड़ल छै, कहाँ छै? आउ ने, हे देखियौ, जब दुनू भुकुर भुकुर कर रहल यऽ फरकी के। देखू याद ने, में हम कहै है याद में सिगरेट पीब, ओकरा हम सिगरेट पिया दै छियै। पर करब तोहर वे। हे चप्पर एने निकाल, निकाल तू टाटी वाला, निकाल एने निकाल। कथी कर रहल छली तू? एकर ती लाज लिहाज होइ छै? काला कर रहल छलियै आँय? देखियौ। तू सुन ना, तू पिया पछुआत में छै ने? कहै एने छियै। आओ ना सामने, कनी देखियो धोचिया। मुझको छोड़ दो। कते मनसा के ई धोखा देलकै हन। धोखा कते जे छै से तैयो घरवाली के सामने जीवन घरवाला छोड़ के बर्बाद। चलि गेलै एकरा आ तब ए, आयल हमरा घरवाला पर your डोरा डालै लेल। सेट अप your यौ, अहाँके कनि शरम नहि होइया? स्वाद तऽ हम बुझियै जे हिनका हम हॉर्लिक्स आनि आनि कऽ दै छी तऽ हिनका देह में किया नहि लगैया। हमरा तऽ आब पता चलल ये कि कनिया। सब दिन के चक्कर में दुब्बर भेल जाय दिने हम दिने। जे जाइ छलहुँ तऽ हमरा शपथ क्रिया देलक जे जे चाची नहि बोलबै हमरा कनिया लगै। बुझू। केहन यऽ? है, केहन छी? है, केहन छी? केना देखै कहि छियै हम देलियै? केहन छी, अहाँ केहन अरे छियै? ये तो मेरा पेशा है ना, इसी तरह मैं शादी कर कर के सै को छोड़ देता हूँ। सै जो है मेरे पर टिकता नहीं है। आठवां हिस्सा है मेरा, आठवां से दाय गे चूना दाय। लाल। हे, कते के जे छै से घरवाली के ई उजाड़ देलकै, नैहरा बैठा देलकै। जाउ ना, ओकरा तऽ हम आब बतेबै अभी। अरे हम किछु अभी नहि कैसे जाऊंगी? अरे इसके तो मैं घर में जाके ऐसा तांडव करूंगी अच्छा। कि इसकी नानी दादी सब याद आ अच्छा। जाएगी। ये कनिया कथी देखै छै? झोटा पकड़ के पट्टा निकाल दिया ने ए झोटिया। बात को हम बढ़ाओ इज्जत करै मत, छै ताहि बात दुआरे। को मत केना बढ़ाओ। केना छी? केना करै छै? ठीक है तऽ कहने छी। बात के हमरा मौगी बढ़बैत पर रहता। हाथ उठबै में अच्छा नहीं लागे, हम एगो मौगिए छी तऽ ताहि नहि छै तऽ दुआरे। अपने से के बढ़िया से राइस ओकरा दियौ। तऽ ओकरा तऽ घर पर जे हाल करतै से किछु बोले के नहि। के रे टाटी ठौकी वाला रे तऽ। ए गिरियाइ छै। मेरे बालम जी को मत मारो। कितना बार नहीं। मेरे को मोबाइल में रिचार्ज करवा दिया 299 रुपया बुझ का। है, हमरा टिनही चूड़ी पहिरेने है, एगो लहठी खरीद कर नहीं दैया, आकरा 300 के रिचार्ज करा दे है। रिचार्ज हुआ मोबाइल ये है ना देखियो दिया तो है अपन 12,000 के। बाप रे, यौ केहन छै यौ? ये कनिया आइयो। कथी देखै छियै? अंगना लऽ कऽ जाउ। अंगना पर आइयो जेबै। के दो तोरा खरीद के? राति कऽ दोसर हल्ला मर्दाबा खरीद के। ए, 50 रुपया वाला चूड़ी, 50 रुपया वाला। हाँ, आकरा गे। 300 के किया दै छी तू? आँय? अरे देगा नहीं। हमर- ये मेरा भतार हुआ। हाँ। अच्छा। अब मैं उसकी हो गई वो ये कनिया केहन चाहने केहन बात वाली बोलैया ये? दिलरुबा। अहाँके जगह में हम रहितियै रहै तब बता देतियै। हाँ, जाउ ना। लऽ कऽ जाउ ने जाउ अहाँ। ना। भागत है, चल चल टाटी वाला। देखो मनसा, तुम ओना कहता है तो छिछियाइत मैं रहतै। चली जाती हूँ, बुझा कि नहीं? नहीं ता- लेकिन नहीं डर तो की? तुम्हारे मैं मौगी की बात नहीं करूंगी मैं। जे मैं चलती ये हूँ। कनिया हाँ। अहाँके सामने में ए, अहाँके समझ घरवाला के लेना। मारि कऽ चलि गेल। तू समझ ली तुम्हारी बलमुआ के पिलर पे मैं ही राज करूंगी। केना हाँ। काल्हे राज से देखा देबो हम। दिखा कहै छियै दूंगी तोरा केना मैं। करे देबो ये से देख फोकट लिए। की जबानी नहीं आती है। तऽ केना मैं उछाल लूट आया मारै छै। है तो उसका हर जाना मैं लूंगी ही। हाँ हाँ, जो अच्छा मत चलो जो है कनियो लाज नहीं होई, कनियो नहीं आय। है, अहाँके घर के घरवाली ताने एते छी। सुन्दर यऽ तैयो नहि अहाँके जे छै से अथी होइया। एगो रुपैया कौड़ी किछु घर में नहीं दै है टाटी वाला। चुपो करै छै तऽ। आ ओकरा दे 300 के रिचार्ज करा के नया नया कपड़ा खरीद के। अरे झूठे कहै छलो। झूठे। एगो बात बताओ, ओकरा माथा में जो टीका ओ पहिरने छलै पियरका, ओ तऽ हमर टीका छलै, ओकरा पास केना गेलै? हँ। जल्दी बताओ केना गेलै? बोलबै कि नहि बोलबै यौ? एना करब जे खाने पीना अहाँ जे बंद कऽ देबै आ सबटा देखली। जल्दी बोलू ना। टोटल पैसा निकालि लिअ। है, नहीं, किया? एना नहि बोलबै। चलू घर, चलू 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 ने। ये मुँह देखै छी अंगना। बाप रे बाप।